अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आपसँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। अगिला साल होमय वाला विधानसभा चुनाव के ध्यान में राखैत उत्तर प्रदेश सरकार में रवि के दूटा कैबिनेट मंत्री आ 4टा राज्य मंत्री के शामिल कयल गेल अछि। एकर अलावा 2 राज्य मंत्री के हुनक बेहतर प्रदर्शन के आधार पर स्वतंत्र प्रभार द के प्रमोट कयल गेल अछि। राज्यपाल आनंदीबेन पटेल राजभवन केर बजाय जनभवन में आयोजित समारोह में सबके शपथ दियौलनि। शपथ लेनिहार में बीजेपी के पूर्व प्रदेश अध्यक्ष आ जाट नेता भूपेंद्र चौधरी के कैबिनेट मंत्री बनाओल गेल अछि। हुनका शामिल करब पश्चिमी यूपी के जाट केर साधबाक रणनीति मानल जा रहल अछि। तेलंगाना के राजधानी हैदराबाद में विकास आ राजनीति के रोचक तमाशा सामने आयल। मुख्यमंत्री रेवंत रेड्डी प्रधानमंत्री मोदी के पिछला काजक प्रशंसा केलथि। रेड्डी स्मरण करौलनि जे कांग्रेस सरकार में जखन पीएम मोदी गुजरातक मुख्यमंत्री छलाह तखन केंद्र सरकार हुनका एतेक समर्थन देने छल जे ओ 10 साल में विकास के भव्य मॉडल बना लेने छलाह। एकर जवाब में पीएम मोदी मुख्यमंत्री के सीधा आ तीक्ष्ण जवाब देलथि। पीएम मोदी कहलनि जे जतेक गुजरात के भेटल जँ ओतबे तेलंगाना के देल जाय तऽ तेलंगाना के भारी नुकसान होयत। बिहारक राजनीति में एक बेर फेर सँ उथल पुथल मचि गेल अछि। राष्ट्रीय जनता दल कैबिनेट सचिवालय सँ दूटा अलग अलग अधिसूचना के प्रति साझा कऽ सरकार पर सवाल उठेलक अछि। राजद के दावा अछि जे एहि दुनू अधिसूचना में बिहार के उप मुख्यमंत्री के संबंध में अलग अलग जनतब देल गेल अछि, जाहि सँ भ्रम पैदा भऽ रहल अछि। राजद द्वारा जारी पहिल अधिसूचना 15 अप्रैल के कहल जा रहल अछि। एहि में विजय चौधरी आ विजयेंद्र प्रसाद यादव के बिहार के उप मुख्यमंत्री के रूप में सूचीबद्ध कयल गेल अछि और दोसर विभाग के मंत्री के रूप में सेहो सूचीबद्ध कयल गेल अछि। जनतब अछि जे मुख्यमंत्री सम्राट चौधरी आ दुनू उप मुख्यमंत्री 15 अप्रैल के शपथ लेलनि। दोसर अधिसूचना में विजय चौधरी आ विजेंद्र यादव के केवल मंत्री के रूप में अधिसूचित कयल गेल अछि। राजद आब मुख्यमंत्री सम्राट चौधरी सँ स्पष्टीकरण मांगने अछि जे सही बात की अछि। नव नेपाल सरकार भारतीय पर्यटक आ वाहन के लेल नव नियम लागू कयलक अछि। एकरा अनुसार आब 30 दिन सँ बेसी रहला पर गाड़ी जब्त कयल जा सकैत अछि, जखन कि पहचान पत्र आ डिजिटल मॉनिटरिंग सेहो अनिवार्य कऽ देल गेल अछि। नेपालक बालेन सरकार भारतीय पर्यटक आ वाहन के लेल ई नव नियम लागू कयलक अछि। काल्हि रवि दिन बिहार सरकार राज्य में भारतीय प्रशासनिक सेवा केर कतेको वरिष्ठ अधिकारी के तबादला क नव जिम्मेदारी सौंप देलक अछि। सामान्य प्रशासन विभाग के सेहो अधिसूचना जारी कयल गेल अछि। एहि फेरबदल में कतेको अधिकारी के सेहो अतिरिक्त जिम्मेदारी सँ मुक्त क देल गेल अछि। संयुक्त राष्ट्र महासचिव एंटोनियो गुटरेस के प्रवक्ता कहलनि कि यूक्रेन आ रूस के बीच 3 दिवसीय युद्ध विराम आ कैदी के आदान प्रदान के स्वागत कयल गेल अछि। गुटरेस के प्रवक्ता स्टीफन डुजारिक बयान में कहलनि जे महासचिव यूएन चार्टर, अंतर्राष्ट्रीय कानून आ संबंधित यूएन के प्रस्ताव के अनुरूप न्यायपूर्ण, स्थायी आ व्यापक शांति के दिशा में तत्काल बिना शर्त आ स्थायी युद्ध विराम के अपील के ओ दोहराओलनि। ओतऽ केर समाचार एजेंसी के अनुसार रूस आ यूक्रेन 9 मई सँ 11 मई धरि युद्ध विराम आ 1000 के बदले 1000 कैदी के आदान प्रदान पर सहमत भऽ गेल अछि। बिहार के मुजफ्फरपुर में पर्यटन मंत्री केदार प्रसाद गुप्ता के स्वागत कार्यक्रम में एकटा पैघ घटना में पुलिस अवैध हथियारक संग एकटा होटल मालिक के गिरफ्तार केलक अछि। आरोपी के स्कॉर्पियो सँ एकटा पिस्तौल, एकटा सेमी ऑटोमेटिक बंदूक आ 53टा कारतूस बरामद कयल गेल। पुलिस के अनुसार आरोपी के खिलाफ 7 आपराधिक मामला दर्ज अछि आ रांची पुलिस के मामला में ओ फरार छल। बिहार के मोतिहारी जिला में बाल तस्करी के चौंकावे वाला मामला सामने आयल। एकटा आदमी 21टा नाबालिग बच्चा के लऽ कऽ जा रहल छल, जकर उम्र 5 सँ 13 साल के बीच छल। पुलिस के शक भऽ गेल आ ओहि आदमी सँ पूछताछ केलक, जे कोनो आश्वस्त जवाब नहि दऽ सकल। पुलिस ओकरा हिरासत में लऽ लेलक। व्यवहार न्यायालय बेनीपुर परिसर में आयोजित राष्ट्रीय लोक अदालत में कुल 218 टा मामला के निपटारा के संग 47,79,207 टाका के समझौता कराओल गेल। जिला आ अपर सत्र न्यायाधीश प्रथम ऋषि गुप्ता, अनुमंडल पदाधिकारी मनीष कुमार झा, एसीजेएम रोशन कुमार छापेलिया, एसडीजेएम रोहित कुमार गुप्ता, अनुमंडल पुलिस पदाधिकारी बासुकी नाथ झा, कारा अधीक्षक वीरेंद्र कुमार राय, अधिवक्ता संघ के सचिव संजीव कुमार झा संयुक्त रूप सँ दीप प्रज्वलित क कार्यक्रम के शुभारंभ केलनि। मधुबनी जिला के मौसम एक बेर फेर बदलि रहल अछि। पिछला किछु दिन के गर्मी के बाद आब बादल के आवाजाही आ शीतल हवा चलैत अछि। मौसम विभाग द्वारा जारी ताजा पूर्वानुमान के अनुसार अगला 24 घंटा जिला के लेल बहुत महत्वपूर्ण होयत। प्रकृति के तेवर बदलि रहल अछि, मुदा जिला प्रशासन विकास परियोजना के गति तेज करे में पूरा तरह जुटल अछि। जिलाधिकारी कतेको महत्वपूर्ण बैसार के माध्यम से जिला के प्रगति के समीक्षा कयलनि। राष्ट्रीय लोक मोर्चा के तत्वावधान में रवि दिन संगठनात्मक चुनाव के संबंध में एकटा महत्वपूर्ण बैठक के आयोजन जिला समन्वयक अर्चना आनंद के अध्यक्षता में संपन्न भेल। बैठक में जिला निर्वाचन पर्यवेक्षक अनंत कुशवाहा और जिला संगठनात्मक चुनाव के लेल नियुक्त जिला निर्वाचन अधिकारी बैजनाथ कुमार विमल प्रमुख रूप से उपस्थित छलाह। बैसार में संगठन चुनाव के प्रक्रिया के निष्पक्ष, पारदर्शी और सफल बनेबाक उद्देश्य से सहरसा जिला के सब प्रखंड में प्रखंड निर्वाचन अधिकारी और प्रखंड पर्यवेक्षक के नामांकन कयल गेल। सहरसा जिला के महिषी क्षेत्र के धनोज धर्मपुर मिडिल स्कूल में रवि दिन एक दिनक शिव चर्चा केर आयोजन कयल गेल, जाहि में गुरु भाई जटेश्वर ललन कहलनि जे भगवान शिव केर शिष्य बनला सँ प्रचलित सामाजिक बुराई, कदाचार आ कुकर्म पर लगाम लगाओल गेल अछि आ लोक के जीवन शैली में परिवर्तन सेहो देखल जा रहल अछि। ओ कहलनि जे साहिब श्री हरिन्द्रानंद जी भगवान शिव के अपन गुरु स्वीकार केलाक बाद जाधरि शिव स्वयं हुनका एहि लेल अधिकृत नहि केलनि ताधरि ओ मौन रहलाह। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।